गे दैया ई माय ते बाहर कहाँ से चलल है। हाँ हाँ सब बाहर के हमरे कता फेंक दही, अपन अपन साफ कर ले, हमरा में नौ मन लगा दही। धोछियाई कहीं के तू कहे छे कि घर से भाग जाई मौगी, कब हम ना भागे वाला छियो। तोरा छाती पर मुंह दरर के रहबू, मजे घरे में रहबू। धोछियाई कहीं के ई छन्नर कैले हबे हमरा। है कनिया, है कथी भलो कैला ना गनगनाय छा? कैला ना हम गनगनाओ, पूरे बाहर के हमरा अंगना में फेंकना दू, हम ना गनगनाई त की है केहन बात बदी छा के ना कथी के बहारन ओइ कथी जति बुझाय, तोर मति भ्रष्ट भ गेलो ह। हाँ हाँ सुपत बात बोली छे त हमर मति भ्रष्ट हो गेली। है कह न तोरा हमरा लड़ाई कर के मन, थुथराई कर के मन, त बहाना बनबै छा तो बा एहन कहू जानी जाइत भेल य थुथुर। गे माय गे माय, हम थुथुर हो गेली। तोरा से कोनो कमे झगड़ा होई, हम ना केकरो से झगड़ा के टंटा करै छी, झगड़ा के टंटा तू करै छ तब तई कते बाहर फेंक ले। गे गे लोल पर लोल त बैठबे नहीं करै छौ बाक, गे तोरे से लागब हम भरि दिन हमर खराब भ जायत, काम धंधा कखनी करब। गे तू ना मुंह लगाबे त तोरा से के जाय छौ मुंह लगाबे, नटिनिया कह के नटिन लेखा कर तू। आय हे कथी होइ छै कान लगा कऽ हैं? कहाँ किछो होइ छै, रेडियो बजै छै से सुनैत रहियै हम। हे भगला कि नहि एतऽसँ? रेडियो बजै छै से सुनै छी हम। अहाँके घरमे दोसर कोनो काज नहि रहैया हैं? दोसरके घरमे जाकऽ कान लगा कऽ सुनैत रहै छी। काज ककरा घरमे नहि रहै छै? आ काज रहै छै तऽ काज छोड़ि कऽ लोक टोल पड़ोसमे घुमा फिरै लए नहि जेतै? अहाँके घरमे तऽ रेडियो बजैत रहै तऽ सुनै लए कनि ठाढ़ भऽ गेलहुँ, नहि तऽ हम अपने काम करै लए जाइ छलहुँ। ए जाओ, भरि टोल के लोक अहाँके चिन्हैया जे अहाँ केहन छी, जाओ। अहाँ बड़ नीक रहै छी तऽ रेडियो बंद कऽ कऽ रखती ने, हम ठाढ़ किया तऽ रहू। बक। एकरो दुनू के रोज रोज नौटंकी भऽ गेलैया। गे गे नहि कथू कहै छी तऽ मन बढ़ै छौ, तोरा से कमजोर छी हम? नुनिया मिरचाई कहाँ के नहीं तन लाज भी जे करती जेठ छोट के कथू के ना हो तोरा आय सनकल ही। जेठ इज्जत न करते, छोट कैला इज्जत करते, हम न कर छी इज्जत, बड़ा जेठ छोट फरियो बिया। गे तो केना चुप रहबे गे नुनिया मिरचाई गे? गे तू तो नगर के नटिन छ दुनिया संसार के। रेडियो शुरू छे। ए ये कथी छे रोज रोज नौटंकी अहाँ सबके हैं? कथी होइ ये छै? मौगी सनई गेल है कहू तऽ एहि कथी के बहारन ओहि कथी केना जतै? हम ये बहारे छियै, उ नाम फेक फेक के ओहिसँ गरी अबै छै, बात के नहि कहै छै आ हम चुप रहू? अहीं जे कनि चुप रहब तऽ झगड़ा हेतै। ये हम तऽ चुप भऽ के घुरि गेलियै ये, लेकिन ई मौगी तैयो बजते है। तब की कहै छी से हमरा कहू। आबऽ दियौ छोटका के, हम बात करै छी। चलू खाना दियौ हमरा खाय लए। दूर अहाँ की बात करब, कुछो होय वाला नहीं अहाँ से। हे आउ ने। फूलो सब कते जल्दी जल्दी सुखा जाइत रहे है, पानी न दूब तऽ पूरा ए सुखा कनिया कथी करै छ हे? देखै छी फूल सब में पानी दै छियै, पूरा सुखा जाइत रहे है। ए, केना छ? हम ठीक छी काकी, अहाँ केना छी? ठीके छी, कहुना चलू कहुना बैठू। घुमै लए आबि जाइ छी। बैठू ने काकी। हाँ बैठलियै। कहू केना ई हाल खबर? हाल खबर तऽ सब ठीके छै। बिलटौआ जे छै मुड़ी मचरुआ खत्म आदमी छै। कैला? ओकरा घर में रेडियो बजैत रहे बुझल। बियाह शादी होई है? दूर बियाह शादी कथी हेतै, रमौल वाली आ सरलाही वाली रेडियो से कोनो कम छै? हाँ काकी से तऽ ठीके कहै छी, अहूँ कोनो डीजे से कम छियै? दूर तू तऽ मजाके करैत रहै छै, सब दिनका मजकियले रहि गेल। उ बात सब छोड़ न। हाँ सरलाही वाली आ रमौल वाली के झगड़ा जे होइत रहै छै से जे मन आनंद होइत रहैया सुनैमे, मन करैया सुनिते रही पुरान। दूर काकी अहूँ न केहन छी, दोसर के झगड़ा देखे में अहाँके निमन लगैत रहैया? झगड़ा सुनैमे जे रस छै उ रस तऽ किछोमे नहि छै संसारके, बुझलह ने? आ तोरा एकटा बात कहि दै छियौ हम, सरलाही वालीके हमही उसकेने छियै तब झगड़ा करै छै, बुझलह ने? आओर दोसर कोइ नहि हम। हे काकी लेकिन मानली अहाँके, अहाँ एक नंबर के चुगली छी। हे कनिया आब जे झगड़ा हेतै ने तहूँ चलिह हमरा संगे देखै लए, बुझलह? बड्ड आनन्द एतऽ। हे काकी हम नहीं जायब झगड़ा देखे। चलिह ने एक बेर देखबह तब ने बुझबह केना झगड़ा होइ छै से। हे काकी लेकिन अहूँ बड्ड छी। ये छोटका से बात कैली कि नहीं से कहू? कथी एकेटा बात के धऽ कऽ रखने छी अहाँ? नहि बात केलियै। अहाँ आदमिए नहि नीक छी। सुनू एकटा बात हम कहि दै छी, ओहि मौगीके रोज रोजके नाटक हमरा बर्दाश्त नहि होइए। हम नहि चाहै छी झगड़ा करी, लेकिन ओ थुथुर जखन तखन झगड़े करऽके विचारमे रहै छी। आ अहीं जे चुप भऽ जेबै तऽ झगड़ा हेतै से हमरा कहू। ये चुप तऽ होइ छियै, लेकिन कते देर अहाँ चुप रहबै से कहू तऽ कनिका। तऽ बाजऽ दियौ ने, जते मोन होइ छै से बाजऽ दियौ ने, अपने मुँह दुखेतै आ चुप भऽ जेतै। ताहिसँ काज नहि चलत। छोटका से अहाँ बात करू, कहियो अपना घरवालीके समझतै, आ नहि तऽ माल जाल के जे खुट्टामे नाथि के जे रखै छै तेनाहिमे ओहिके नथनाइ जरूरी है। ओहो अपना घरवालाके शिकायत करैत हेतै ने अहाँके? ओहो तहिना कहैत हेतै। तऽ कहै तऽ होतै, तऽ ओकर घरवाला हमरा एते दिन से नहि चिन्हने है जे हम केहन स्वभावके छियै। नहि से तऽ अपना आदमी के लोक चिन्है छै। नहि छोटका से तऽ नहि सोचि सकै छै। अच्छा ठीक छै, हम बात करबै छोटकासँ, ठीक छै? अहाँ मूड ऑफ नहि करू। केना नहि करू? देखियौ, ओकरो दिन खराब आ हमरो दिन खराब। एकोटा काज धंधामे हमरा मन नहि लगैत रहै, हमरा ओकर खाली ओकरो बोली हमरा याद अबैत रहै, टीस मारैत रहैए। हे तऽ कानमे तूर तेल धऽ ने लिअ। अहूँ तऽ सठियाइए गेल छी। हम कहै छी आँय, अहाँ बुझै छी टाँय। अरे तऽ छोटका जा धरि नहि ले ता धरि कहि रहल छी। ता धरि तऽ हम चुप्पे छियै। देखै छी एक दिना मन जरती नहि तऽ हम अपन ओहि रूपमे चलि अबै, झोटा पकड़ि कऽ खच्चारि देबै से। हे महादेव, जे मोन हैत से करब, बुझलियै कि नहि? हमरा एको बेर नहि किछु कहब। धौ कहली जे घरमे जा कऽ अन्दर आराम करै छी तऽ अहाँ सब खाली होय हल्ला लागल रहैए। ई मर्दबा तऽ सनकल हे गै, कोनो बात तऽ बुझबे नहि करै छी। हेलो। हेलो। केना हाल खबर? ठीक है, अहाँ केना छी? हमहूँ बड़ नीक छी। आओर सब घर द्वार? सब कोई बहुत अच्छा। आ भैया भाभी केना है? दीदियो बहुते अच्छा से रहै छै, भैयो बहुते अच्छा से रहै छै, सब कोई मिलजुल के रहै छी ने। हाँ। हम्म। हे भाभी के कनि देखबै, हेल्प करबै काम सबमे। अहाँ के न कहे पड़त, हम सब हेल्प करैत रहै छी दीदी के, मिलजुल के रहै छियै। एहि दुआरे कहलियै कि है कि अपना सबके वएह भैया भाभी है ने। हाँ। हैं कुछोमे के हेल्प करतै अपना सबके? भैया भाभी। ओकरासँ बढ़िआँसँ बजब, सेवा भाव करब, नीकसँ मिल कऽ रहब, ठीक है? हाँ। आ हमरा कनि टाइम भेटै छै तऽ हमहूँ अबै छी। आइए अभी कथी करे अबै? तनके दिन तक गेला होइल, अभी कथी करे अभी कहू तऽ? चुपचानी हुए कमाऊ, नहीं आबे के। अरे बाप रे बाप, एकरो ती अहाँके माया दया नहि लगैए यौ। ज्यादा अहाँ ना हंसू, मैया हमरा लगी छै, फेर कमाएब तब ने हम खबै, कहू तऽ। जीवन भर तक छेबे छै कमाइ ला यार, अहूँ जरे तऽ टाइम स्पेंड करू से इच्छा होइत रहैए ने हमरो। तनका दिन और कमा लू आ तब चल आयब। अच्छा ठीक छै, ठीक छै, बुझि गेलियै अहाँके बात। लिअ नहि आयब, लिअ बॉस फोन करै छै, हम रखै छी। लऽ ठीक है, ठीक है। ई मर्दबा के कहै छी जान रख देवे के, तऽ जानो न रख दे, जे साफ कऽ दे, हमरे जान मारे पर लागल रही, घासो सब न छिलाई। गई दैया आ हे कनिया, ई कथी तू गुरक गुरक के घास छिली चहु? तऽ कथी करियै, देखी छी दुइये दिन पर हमरा अंगना में घास हो जाइ है। बैठू ना दीदी, बाजू ना ये दीदी। कथी बजियो, तू तऽ अपने में बिजी छा। ई हम घासो छिले छी, अहाँ बाजबो करू। ये कनिया, उ रमल वाली दीदी आ उ सरलाही वाली ना है ओकर दियादनी। हाँ दीदी। बाप रे, उ दुनू एते लड़ाई करत रहे छी, एते लड़ाई करी है। ओकरा घर में ओते कैले झगड़ा होई रही दीदी ये? उ मोटकी ढोलपुर वाली ना है। हाँ। से जाके झगड़ा लगा दे कनिया। ई दीदी हम जानते रहली उ मोटकी हम दूसरी एक नंबर के झगड़ लगौनी है, हमरो घर में लगबी रहली है तो हम न गेली टोकबे तो अपने हमरा से शांत हो गेली, बुझलियै? तो सुना ना, तो उस दुनू झगड़ा करी तो अपना सबके और मजा है ना, अपने सब देखब। हे हमर साइम हमरा मार के खा जती। सुना ना, उ ढोलपुर वाली जती देखे। दीदी हम न जाए। ये उ ढोलपुर वाले साथे हम अकेले केना चाहिए, तू चलिया, दुनू दियादनी रहब त मजा आई देखे में। देखे में तो हमरो निमन लगती है। हाँ, तो अहाँ चलिए। जबै? हाँ हम जबै। हमहूँ जबी त। होती त आ जइहा। ठीक। हम जाइ छियो। जाऊ, एते काम ही हमरा पूरे अंगना छिले के ही, बजर खसुआ पूरे अंगना में घास हो गेल है। गे धोछिया गे, गे तोरा करती लाज शरम नहीं भेलो हमरा अंगना में घुस के ले हमरा जरा मार कर तू। ना ना अंगना में कैला ना, तोहर अंगना हो हमर अंगना ना है। ई तोहर अंगना लगाल तोरा बाप के हो। हां गे तोरा बाप के हो। गे, इहे सिखाइ नो बाप हां, के। आगे इहे न सिखैले जा। हमरा से हाथ पाई कर तोरा छोड़ देबो। तोरा धोछिया ही कहां के आइ तोरा। गे आइ हम उठाई कम पटक देबो धोछिनिया को। आइ तोरा छिसिया खत्म कर देबो हम धोछिनिया। देखी न घुटिया तो पहिले पहिले हमरा से लगबे तू गे, हमरा से तो गे। जीत, तो जीतबे गे धोछिनिया गे। जीतबो ना गे, तो जीतबो ना, तो जीतबो ना हमरा तोरा से। से। धोछिया ही कहीं के सकिया तो होइए ना ई आ मारा पीटी करिए हमरा से। गे धोछिया ही गे, भाग न हमरा अंगना में कथी करै छौ? बोली त फुटबे नहीं करी हौ। हां आ तोहर वाला बोली फूटी छौ ई गे हमरा से तू ना कैला जब गे कैला जब गे गे मा रोह ये बस हम जब गे धो चाहिए बस जाब ना भाग गे गे तू झापर चले झापर गे हम थुर थुर के बैठ के तोरा से झगड़ा करू कह दन कर मार देबै पूछ गे पूछे तो रुक तू आई रुक ना मारे देबू तोरा ई खिस्सा खत्म कर देखै देबू छी देख तू चानी गलगला देबू से जे तोरा तू धो तोरा छोड़ दे ए, आते मत। गलगला देबू ऐसे हैं ए जा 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 तोरी के हे छोड़ छोड़ छोड़ू ए तो। कथी मजाक भऽ रहल छै? कथी मजाक कर छियै? इएह सब करै छी घरमे अहाँ? कथी करती त वो हमरा पीटे छै, हम ओकरा छोड़ दियै? नहीं नहीं, अहाँ के घर वाले केकरा अंगना में हम गेलिए लड़ाई कर। हे धोछिया आइयो त ना बोल। बजै छै ओते। समझाबक ने नीकसँ। की भऽ रहल छै भैया एहिठाम? आँखि से नहि देखलक, फोन पर सबटा खिस्सा कहबे केलियै है। नहीं नहीं, अपना अंगना में से आबि के हमरा अंगना में हमरा ई पीटल अखनी बोली त सुने लेलिए। गे मां गे मां गे अंगना में से हमरा घींच के लैला के मारे ल केना बोली छी अभी? जय जे कोन दिन ला झूठ बजे के भगवानो के घर में किछु रह दै ना। फोन में तऽ बड़का बड़का बात कहै छलियै कि अहाँ बड्ड मिल कऽ रहै छियै दियादनी सँ, इएह रहै छियै अहाँ? हम बहुते मिल के रहैत रहली, धोछिया आई हमरा देखे न चाहिए। ल जा, अगर अपना घरे ल जा, बढ़िया से साइन कर। आ एक मिनट, ए ए ए छोटका सुन, आ ई सब कथी हुलकी मारि रहल छै? अहाँ चलू तऽ, चल चलू चलू बेटा, आब ओतऽ कनि एकरा सबके अहाँ रुकू ओतै। कथी है कनिको लाज बीज नहि होइया अहाँके? हैं है कथी का लाज बीज लगतै? हम तऽ रमन चमन देखै छलियै। कटहर देखै छलियै। चुप रहू अहाँ, बुझलियै कि नहि? दोसर के घर में झगड़ा होइ छै तऽ छोड़बऽ आबै छै कि मजा लेबऽ आबै छै? ए उ झगड़ा छोड़बै लए जे दुनू पिटना के बीच में तऽ हमे थुरैया खैती ना। अरे नहीं थुरैया खैती, नहीं रहती तो नहीं थुरैया खैती, रहली है तऽ कैलन जाके छोड़लियै। एहि कनिया सबके की है यौ? हे तोरा सबके लाज बीज नहि होइ छै कनिको? हैं ए बुढ़िया के बात में अबै तू सब? हे नैना में इएह सिखा के पठेलकै तोरा सबके? हे नैहरा के सिखबे वाला बात नहि कहियो। अहाँके घरवाली के की सिखेलक? अहाँके घरवाली की सिखेलक? हे जाउ ने। बुढ़िया के चुप, हां हां हमरा केना बजाबे आइली, चलू जल्दी।